बाबू हो। हाँ हाँ हाँ। देखक रथ केना चले है कौन। रे क्या क्या कर खूबल जा रहल है रे? देखी तो, देखी तो, अपन ज्ञान ना होई में। नहीं हो, नहीं हा। हट, बूढ़वा कहीं के बूझे नहीं सुधे के। वो गया मोबाइल में है कि तोहर क्या होता? हाय बता छी रे। हाँ, अपन गया है बथानी में बान्हल। न टीवी में क्या कर गया सब रे? हट। फिर देखी मुई हटा ना नहीं देखाई। घुस जाओ ओहिमे, घुस जाओ। तू कोई तू कोई जब सब घुस जाओ, देखे नहीं दिया हमारा सबके। ए मुझे हटा है, मुझे हटा। आ छोटका के देख घुस जाओ यहाँ में। देखियो देखियो। घुस ने। देखिए करण, करण बाबू, करण बाबू, करण ले हो बाबू, करण ले हो बाबू, करण ले, करण। आ देखी तीर छोड़ते, तीर अर्जुन छोड़ते। अर्जुन अर्जुन। ए ए मार दे तीर। केकरा लगले रे? बाबू भुसकार में अखन लग नहीं गेलै। लगे है। भुसका भुसका में लगे। सब तेहने था भुसकार में। करण के लगले। अरे तोरी के। तीर मार दे। केकरा मारे है रे? करण मार के देलकै लगले करण तीर। के। करण के करण के मार देलकै हो बाबू। भाग गेलै करण, भाग ये गेलै। त डिटोल लाना जल्दी रे। डिटोल लाही न कर लगा दै छियै। हो तू की कर जब को तो जितो अल्लाह के जाए है कल। ए बता खून बह गेल होते सीना में तो से। घुस जा ना मोबाइल में, घुस जा। देखियो देखियो। सब मोबाइल पर महाभारत देख रहल यऽ आ केकरो नहि छै केकरो जे कनि कुछो करि दिए। आ हम जे महाभारत शुरू करबै ने तऽ कोइ कतौ के नहि रहतै, कतौ के नहि रहतै कोइ। अकेले भोर से उठि कऽ खटनी जकाँ खटल रहै छी, नौरिनिया जकाँ, केकरो कोइ मतलब नहि है। इहो नहि कि खाना बनलै कि नहि बनलै जाके देख अबै छी, कनि खाइ लेब अपनेसँ, सेहो नहि। आ जाकऽ बैठल आ सब पूरा खानदान मिल कऽ देख रहल यऽ। 16 फटक्का ये बौआ, 16 फटक्का कहि दियौ सबके जे खाना बनि गेलै। चल बाबू हो। हां खाना बन गेला। खाना बन गेलै। खाना बन गेलै। खाना बन गेलै। खाना बनि गेलै। खाना बन गेलै। हां खाना बन गेलै। बाबा सुन जा पा। आ, आ, आ। ए, ए, रुकू ना। जमाई, जमाई। कनिया हमरा बोल। बहुत संगे पहिले हमरा भौजी हमरा पहिले दे। आइ बिहार नहि आबै, रुकू ना सब। भौजी हमरा पहिले दिया। हमरा दे भौजी। चुप। सब माथा पर में चढ़ जा है के ई बुढ़बा 100 जमा लेना सबटा हमरा के ऊपर में धो देना है के। कनिया रे अहाँ के ई बात नहीं पता या रे, ओ भाग वाला आदमी होय जकरा 100 बच्चा होय है। हाँ दूसरे के भरोसे। आ इतने नहीं रे, गांव मोहल्ला के सब आदमी हमरा घर से डराई है, बुझलौं कि नहीं? किया कि 12-12 गो लाठी न पालने छियै। हाँ एक बेर जब हम कहलियै कनि धऽ लेगा सबके तऽ कोरा कोरा के उखाड़ लेते कोनो घर। बाबू भौजी के की पता है ते? हाँ। भौजी अहाँ के एगो बात पता है? एक आदमी हमरा गांव में चलन ठोक देलकै आ कहलकै सजमनि हम तोरा नहीं तोड़े देबो। हाँ। हम कहलियै ठीक छौ। एके बेर सब बाप उठ गेलियै आ सोझे ओकर सजमनि के खेतिए बगा सबटा सजमनि तोड़ देलकै। बड़ महान के काम केली। आ हमरा देखियौ ना, गेल छलै मुर्गा लाबेला, मुर्गा फार्म वाला मुर्गा देबे नहीं केलक, कान पकड़ के भगा देलक। एके बार गेलै सब आदमी आ मुर्गा फार्मे के उठा के लऽ के चलि गेलै। आ उ सब मुर्गी के जे है मटकुरी में धऽ कऽ आ चूल्हा पर चढ़ा कऽ भूजि कऽ सब खा गेली। खा गेली। हाँ, चलू भौजी उ सब बात छोड़ू, हमरा खाय ला दिया, बड़ जोर से भूख लागल है, पेट में चूहा कूद रहा है। चूहा कूद हाँ रहा भौजी है। जल्दी दिया हमरा सबके, एको बेर महाभारत देखे देखे। चुप, पहले गार्जियन खेतै, पहले गार्जियन खेतै तब धिया पुता खैया बाद में। पहिले हम दिया बाबू हो। कनिया पहले हमरा दिया। ये पहले हमरा लग से शुरू कर। पहिले भौजी हमरा हमरा दऽ दिअ ना पहिले। हाला बंद करू, नहीं तो केकरो नहीं देब हम। रे हमरा भिनसरे लागि जाइया भूख। भिनसरे लागि जाइ छनि भूख। उल्टा दै छी, एने से दियौ ना। बाबू के तरफ से दियौ भौजी। ए भौजी हमरो दिए या भौजी, हमरो दिया या भौजी। चुपचाप रहू, नहीं तो वो नहीं मिला तो। सबसे पाछे के हमरे दैया तक। सबसे छोटका छी तऽ लेबी नहि। चुप। भरि भरि पेट खो, भरि भरि पेट। हम नहीं खा, बुझली कि नहीं? फिर घर पे फिर बनते। ए तरकारी एने से भौजी, एने से। चुप रहू। एने से। My गे my. भौजी हमरा खाली परोल ना परोल। हाँ हाँ परोड़ देब। हाँ हाँ। भौजी कनि अधिक से देब। सबसे पहले जा। कन्या पहले ससुर के दियौ ना। गलिए के पहले रोटी ससुर के। बुझलियै आ तरकारी फेर देबै नहि तऽ फेर केना होतै? अहाँके परोड़ लेबै भौजी हमरा आलू देब भौजी हमरा आलू ए, सन सुनिया के जल सुनिया पहिले हमरा लिए दे ना अपने आलू सन के बनि गेल है आलू खाइ है आलू वाह भौजी दू ना हमरा लिअ। बुलुस फुसाई है भौजी लाबो तू भौजी बाजू भात नहि बनेलियै भात खाइ है के हमरा दिया ना आँय भौजी भात बना रहा बा तिलकोर के तरुआ बना रहा आ कदीमा के पत्ता के तरुआ नाम ले लू भात के भात कहाँ बनबे है जाइ छी भात बनबे ला तो कोई अधाने में सब भात छाना लगे है के ये भौजी हमर लिए तरुआ बना देब आलू के तरुआ कहाँ ना बना देब कोई बिना छौंकले दाइले पी जाए है आ भात जब पसबै छी तो भात कोई खा जाए है मार कोई पी ले है के हाय आ तरुआ गेली ओहि दिन बनबे लागी तऽ ई टकला ई टकला अथी कथी कहे अथी पिठार में तरुआ लगायल आ धने से तरेला आ उठा के खा गेल अब ले हम हमरा बुझले की भौजी तोरा आयल छलै ताहि दुआरे तोरे खा आयल छलै आ ई बंठा कोन दऽ के घुसे या कोन चीज उठा के भागि जाए मालूमे ने पड़े ही ये भौजी हम नहीं खेबै नहि ये कहाँ ना खेबै नहि कनिया आ ई छोटका जे है ओते बड़का पेट लगा खाली बैठल रहे खाए लागी खाए लियो एक खाए में दिक्कत नहीं करियो हाँ। धिया पुता के देह में नहीं लागत नहीं लगे कहाँ ना ये भौजी खाइ कि ना होते हर हर खट खट किए करै छियै सबटा हमर सर पर चढ़ि ने जा मुर्गा मुर्गी जी का तऽ नहि करबै रे हमर खानदान है खौकार खानदान के है बुझलिए कि नहीं बुझलिए खौकार खानदान के राक्षस है राक्षस हम तऽ भोज में जाइ छी ने भौजी एक बाप के मिलके ए जो पत्ती अथी वाला अरिया आयल चावल के कि सब हमरे सब में खत्म हो गया जो दाल आयल एक बाल्टी कि हमरे सब में खत्म हो गया भोज जो सब्जी आयल कि हमरे सब में खत्म हो गया दैत भूत लागल रहे है दैत भूत सब्जी नहीं है अब खाओ तुम्हें भगले कनिया हमरा रोटी दिया जल्दी त खाइ लियो जल्दी के माइक में सब खत्म भऽ गेलै हम कथी खेबै ई दूगो रोटी है यार ये भौजी दियो ना हमरो दियो भौजी आ तरकारी कुछो बचबे नहीं केलै भौजी। हम कथी खेबै खाली भरि दिन खटबै मात्र रे यौ, हमरा दिया ना जा रे सब जा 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 भौजी एगो हमरो माय गे माय हमरा दिया ना चुप ना ये भौजी दियो भरबे पेट भरबे पेट तू सब ससुरा में नहीं होय रहल आइले खाय खाय करे है खाइए, आइए। एक तो ओते कम है कि क्यों होय के बैठ गेल छी कपार पर हाय कनिया ये हमरा खाइ छी के हम बात बात करिया किया नहि कहतै? नहीं खाइ छी ससुरा में नहीं रह सकै ये भागे एकरो उठा के लाबि लै छथिन सबके बोला लै छिन एतै ओते रहतै सब अरे ए की भागे वाला आदमी होए जकरा दुआर पर जे बेटी भौजी रहे एक जीजा भी आने वाला है जीजा आने वाला है साँझ में ओकर पूरा खानदान के बोला लो ना जीजा कैला बाबू ने छोड़त ना अतबे तो काई बचल हम खेबै ये भौजी दियो देख छोड़ हटो भौजी ये। हटो एने से। देख पंखा आप चुप रहो आई, छोड़। देखी ए रोटी ले रोटी ले भौजी दियो हम जीजा लगा देबै सब ला ला हाँ ला, खा, खा। खाओ खाओ आराम से खाओ भौजी रोटी दियलियै ला ला हे लाने रे लाने रे हमरो हो रे लाने रे बाबू ओ लाने बाबू रे तोर बेटा क्या हो हमरा लिए दे ना रे हमरा लिया दे ओ हमरा लिया दे लाने रे हमरा लिया दे रे हटना रे लग भा लग भा ए भैया हमरा दाना रे छोड़ रे ला छोड़ रे अब दाना हो छोड़ रे ना रे ना रे साला ना रे अपना अपनी के लागल छा तू सब आय आ हमरा थारी में बाप के अलुआ नहीं है बाबू हाय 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 जा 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 ला ओ बाबू हो कत आलुआ है हो बाप रौ बा भरि गांव के लोग देखली मुदा एहि घर जिका लोग हम कतौ नहीं देखली केना कुत्ता नरिया जिका खा रहल है कटवा कटबी जे कर रहल है बाप रे बा राक्षस घुस गेलै सबके पेट में राक्षस आई कनिया के जवाब दिए पड़तै आय ई कते बाल के खाना जे हमरा धिया पुता के पेटो नहीं भरल आय किया ने तरकारी बाबू? खत्म भ गेलै रोटी खत्म भ गेलै अब बेटा सब हमर छिछिया रहल हन अहे हमरा कंठो तक नहीं गेल अखन तक आ देखे चहक खाए बेतरे हमर माथा में के केस नहीं उगै हकन बाबू हमर पेट के तो कोनो कोना में नहीं होला रुक हम बतिया रहली अखनी जवाब दिए पड़तै कनिया के हां कनिया भौजी भौजी ए छौड़ा बत्ती वाली ये बड़की भौजी दरवाजा खोलू ना देखियो केवाड़ी लगा के जब ये बैठल भौजी खोलू ये ते वाली कोल था सब धिया पुता हमर भूखले है कहीं घर में घुसिया के आराम कर रहल है भौजी ए भौजी गे my केना करे है क्यों दरवाजा खोलू ना कैला खोलुआ ए, पेट भरबे ने केला यहाँ घर हाँ में हाँ घुसिया गेलियै। सब मिलके हमरे खा जाओ ना हमरे खा जाओ सब मिलके एक खाक रोटी बनैली हम एक कढ़ाई तरकारी आ तैयो कहे पेट नहीं भरल पेट नहीं केकरो नहीं भरलै आ तरकारी खत्म हो गेलै भरो ने भरो अब गेट नहीं खोले वाली हम ये भौजी छुछिया ले रह गेलियै ये भौजी पेट ना भरल जाके भर गल छिछिया गो जाओ रे जल्दी खोलू ना भात चढ़ा दियौ ना कुत्ता नहिया जी का खाई जाए का कटबा कट बियल के करे हा ये भौजी ये भौजी गेट नहीं खुले वाला जाए वाला साहब। अच्छा करे अखन भात चढ़ा दियौ ये भात चढ़ा दियौ। चढ़ले में से उतर उतर खाए लगे मार पिएला ये भात भौजी चढ़ा दियौ ना हाँ पेट में चूहा कूदे आये हाँ हाँ आबै छी तरुआ छानि के दै छी आबै छी पेट में बिल्ला कुदाय ये कुत्ता कुदाओ ना कुत्ता पेट में बना दियौ जल्दी भऽ जेतै छोड़ छोड़ कनिया नहीं बनेतौ खाना अब अपने सबके कुछ ना कुछ सोचे पड़तौ बुझाली कि ना बुझाली नहीं तो अहिना भूखल रह जेबे अहिना भूखल रह जेबे सरबा कनको ने हमरा लेल छोड़लक आइ बुझियौ तऽ बाप छियै हम आ से हमरा लए कनको नहि छोड़लक बाबू बाबू दबा ना दादा के बाबू जाए अरे पानी नहीं दिए बाबू के रे पानी नहीं दिए पानी नहीं दिए केला कहै ए, चुप मारबौ सरबा के मुंह फुला देबौ सीधे की करबी तू सब कह की करबी कहलियै कि भूख तऽ लगले छलै अखन तक भूख लगले छल हमरा तऽ उएह ने कहै छै विचार कहै लए जे केना की करबी आब तऽ छै कनिया मनिया मुँह फुला कऽ घरमे सुति रहलै बाबू हमर पेटो ने भरलो बाबू चुप खाउ करही कही के नहीं ससुरा छोड़ के भागल छै आ नैहरा में घुसियल छै तू बाप के देहरी पर बाबू खाली खाइ छै ओ बाबू हाँ हो खा बेतरे हमर केस नहीं जलमै है हो बढ़िया बढ़िया अच्छा बा। कगल भौजी के देते हो कैसे के बारे में ई सोचे है सुन अपने सब कुछ सोचे पड़ते नहीं सोचबी तही ना भूखल रहबे चलो फटक्का बाबू बउआ हे तू ही बना ले खाना बना अब तो ना था नहीं हो तोरा बुते से किया भैंस में खोल के है भैंसी हां जो जो एक से भाग जो भैंस खोल कर सारा बा कहीं के खाना बनबे के जखने नाम कहली आ कि धोल या काम रे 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 लालगंजी वाला रे बबुआ रे सवा रे देखी देखै छियै मोरी घुमा उधर बैसल है खा लिया खा लिया तू हगे मन सुखा बबुआ हे तू ही बड़ छी तू ही बना ले खाना तू ही खाना बना ले कथी कहलक खाना तू ही बना ले बाबू हो हाँ कते दिन से हमरा पेट खराब है कहे ला नहीं चाहे छलै चूल्हे लग बैठे छी ना तऽ गैस लग जाए हमरा जाइ छियै तो जो जो तू पेट के रेस्ट दे दे खेला दोबारा नहीं मांगी है तू दोबारा नहीं मांगी है अरे सुना ला बउआ रे बउआ देखियो शर्मा के भाव खेला रहले अरे रे भाव किया खेलाय छै की भेल कहलियो खाना जाके बना ना हाँ हम हाँ केहन बात करे छ केहन बात करे छ आय जर जवान भेलिए अब घटकैती वाला हमरा देखै ले आबैत रहै कन कखनो हाँ। अगर जे घटकैती वाला देख गेलै हमरा खाना बनबै तहन तऽ गेटे पर से घुमि के भागि जेतै बियाहो नहि हैत हमरा आ तू कहै छ खाना बनबै कहले कहले बिया आइए आइए घर तक आ रहल सरवा रे बिया के देखैया खुआब कोनो लड़की वाला पूछे नहीं रहले ना बिया कहला तैयार है बिया कहला खा लिया हे खा लिया हमार गब्बा खा लिया सरवा कहीं के देखली कछोड़ा खड़ा भेलै खाना बनेबे बनबै ला सब बहाना कऽ के निकलि गेलै दाय एहन कर तू ही खाना चढ़ा दी हम खाना चढ़ाई के रहतियै तऽ हम ससुरा में नहीं रहतियै बना के नहीं खेतियै आते रहतियै हमे तऽ कहिया तक बाप के देरी पर खेबही नहीं नहीं तो हमर बता हम जाइ छियै ई तऽ यार धोछिया है जे अथी भेल का हाँ हम भुखले रह जाब नहीं बनाब खाना बनाबे के चलते से के छोड़ने है आ बाप के देरी पर आके बाप के देरी नीप रहलै है देखलियै खाना के बनाबे तऽ केना केलकै छमे के भाई के देखलियै बेटियो कले बेटियो घसे गेलै एतऽ से आँय अब एना में हमर घर परिवार चलतै ओकरा कहलियै तऽ ओ छिटकि गेलै ओकरा कहलियै तऽ ओ छिटकि गेलै ओकरा कहलियै तऽ ओ छिटकि गेलै एना में सब आदमी छिटकि गेलै अकेले बचि गेलियै हम आँय तऽ आब हम खाना बनबियै अहीं सब कहियौ हम बनबियै खाना रे हमहूँ नहि बनेबै हमहूँ जाइ छी का अलुआ उसैन का आ भरि पेट खा लेब, लेकिन हम नहीं खाना बनायब, बुझलहुँ कि नहीं? सरबा कहीं के आय हमरा बुढ़बक सब रहलक हन, बुढ़बा रा भूखले बज्जर खसो घर में सब राक्षस जकाँ खाइत रहे है के। कतबो कुछ बनबै छी तऽ एको दिन हमरा लग छोड़े है, लोहिया तक चाटि के खा जाइ के। बस चलो तऽ हमरो खा लेते अगर एकरा सबके बस चलो तऽ। ओ तऽ हे हे करै छै ताहि दुआरे हम बचि जाइ छी, नहीं तऽ हमरो चबा के खा जात कच्चे, पकाबो के टाइम नहीं लगतै ओकरा के। आबि रहल है माय हमर, आइए फैसला भऽ जेतै केना कथी करतै नहीं करतै से, तब देबै भरि थैया के खाय लागी। आ ओते ओते खा कऽ आ तैयो चले है गेट पर गेट पीटे लागी सब, आलू आर दू ना, भात बना दू, दालि बना, तरकारी बनाओ, मुँहे पका देब। समझी एतऽ नमस्कार। नमस्कार समझी। गोर लगै छै माय। नीके रहि जाओ। हम नहि खेलहुँ समझी, जाय अहाँ चलि एलहुँ रे। अहाँ के बेटी तऽ हमर सब घर में नचनी नाच लगेने है। आय देखू तऽ सब बाप तू जे मुँह के बिचका के बैठल छियै, मुलुन मुलुन लोक के मुँह ताकि रहलियै जे के बना सुना के दे तक खेबै। चुप रहथिन। हमर बेटी नचनी नाच लगेने छै कि ई सब बापू जे छै से नचनी नाच लगेने छथिन, से हम जाइ छियै पहिले अपना बेटी से पूछै लए, तब हिनकर बात जे छै विश्वास कर। चुप बैठथिन। हाँ जाउ ने पूछू का ना। आय बाबू। हाँ बउआ। देख लहक बात विधान सभा तक पहुंच गेल है। रे तऽ केना नहि जेतै, आइ काल्हि के कनिटा जमाना मे होबे बात- करै ओहन। कनिटा बात नहि भेल आ ई फोन कऽ देलकै नहिरा माय के। हाँ रे आइ काल्हि के मौगी सब होबे करै है, कनिको जे है कुछो होय है कि पुट दही फोन कऽ देलक नहिरा। देखली ने माय आयल हँ का खर खर खरल कि पट से। है सुन जा, माय एलै हन, चला ना सुनै छियै की बात है कौन। चला ना, एगो में दू गो लगा के कहि देता तऽ। हल्ला नहि करिहे। गे my, गे my, गे केहन सोयर में लाब के हमरा धो देले गे my. बेटी नहीं का नहीं काम सब my के नहीं जिया दयो नहीं मारा दयो गे। गे एको टाइम के खाना तक नहीं हमरा खाए दे, सब लटक के खा ले गे। बता ने आखिर बात की छै, किया हमरा एते इमरजेंसी में फोन केला, सब बात बता। कैसे निक हमरा किया ने पोखर में धकेल के मार देले गे माँ, एहन घर में बियाह कर देले। एक 4 बजे भोर से उठ के हम काम करे छी आ 10 बजे तक खाना बनबे छी, एक कोर ने खाए के नसीब होय हमरा गे माँ। गे ओकरा आर के पेट में पता नहीं कौन दैत भूत लागि गेलै गे, सबटा खाना खा जाए। यानी ई बात छै जे अकेले तू घर के काम काज सब करै छी। सब कहियो ना चुगली लड़ के ना लड़ लिया चुगली। चुप थिन my बेटी, जब कुछ बात करै छै त ई सब की बोल छी। कौन सी कौन सी माय के नहीं करै छै सब पूछबे, लेकिन हमरा पहले बेटी से पूछत। देखना हक ना आर बोलता केते बड़का चुगली ला रहे कान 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 के। ई बंटा त कोन ने हमर घर में घुसे कथी नुका के कखनी खा ले से त देखबो नहीं करे छी। हाँ, सब हमरे भाई खा जाए है, हम ही सब खा जाए छी। जेना कि हम खवक्कर छी हम सब। बाबू हम सब के चोर हो गए। ई टकला के चांद का खदु एहन चमकै है कि हम देख के डरा जाय छी कि चांद त केना चले ले गए माय। हम बेटा के त झाक पड़ै है अहाँ के। हाँ। झाक पड़ै है। छह बच्चे हमरा के माथा में केस नहीं जलमल है, टकला टकला माय कहै है। बुढ़वा 100 रुपया ले त ऊपर से एकरा उठा के लाइल महारानी के गे माय। हमरा बेटी एक के बारे गिलास में बात पानी नहीं ला कहू। नहीं पिए है अपने सगे my. किया पियो आय आके किया बियाह करके आन ले या। चुप चुप अंगना के बियाह करना जाओ ना अपन ससुरा में किया जाओ। अपना बलबूता पर बेटी के रखने छियै हम, अपना बलबूता पर धिया पुता हमरा करे जकर फटे। हमरा नहीं जिया देते ई सब के my. सुनथिन ने की कहै छी कहू। ठीक काम नहीं भेला। आइ हम जे छै से एतेक जे छै से हीरा सनक बेटी के हम पोसि पालि कऽ और हिनका घर में हम बियाह केलियै। एते बात जे जनितियै रहे जे सबटा घर के काम काज कर रहल छै कोई ने, आ एक रत्ती खाइयो पर आफत रहै छै। ई दैत भूत नहि दलिदर नहि जे सब खाइ जाइ छथिन तऽ कामो करथिन ने, हमरा बेटी के हाथो बटेथिन ने। हाँ, कोई चूल्ही निपथिन, कोई तरकारी काटथिन, ई की करथिन जरना चीर देते, कोई आटा सानते। आब देखियो जे सब कोई मिल के करबै तऽ कते नीक हेतै। कहियो जे भरि दिना हमर बेटी 4 बजे भोरे उठै छै आ करैत करैत जे छै से रखै छै, जखनी खाना बनै छै तऽ सबटा खा लै छथिन आ हमर बेटी के भूखले छोड़ि दै उठै छथिन। छी की कतौ कहै छी समधिनी रे, केना नहि केना ई सरबा सब धोखा में भऽ गेलै, बुझलियै? बौ के हे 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 केलियै, लेकिन वएह में हाँ हाँ में ही ही भऽ गेलै आ ई जे बपथुरबा सब भऽ गेलै। की कहै छी, सही में बेचारी के नहि बचैत होतै अन्न पानि खाय लए। चला हमरा नहि ठीक से खा दैया तऽ बेचारी के कहाँ से खाय? तऽ ओते अहाँके जनमाबै लए अथी होइया, राठक टाल जे जनमा लेलियै हन आ एक सौ रुपैआ जनमेलियै तऽ एक सौ रुपैआ के व्यवस्थो करबै ने उएह ने कि हमर कहि रहल बेटी के छी। कपार पर सब व्यापार होइ छै। आब तऽ है, गलती अहाँ भऽ केहन गेलै। छी? आइये। आब कनिया किया बना छै? बेसी बनाना अच्छा, चाही ना तऽ बस किए जे दाइ बना चीज के बेटियो के काल लाज जे बजबै है आइयो अपन सासुर ससुराल में जेतै से नहि होतै। हमर बेटी के बियाह भेल हन तऽ ससुरारि में छै आ ई की केलखिन हँ जे बियाह बेटी के केलखिन तऽ ससुरारि में रहतै हाँ। ई कपार पर जपाली नैहरा में अगर रहै छै, नीक कहै छनि हिनका? हमर बहिन सब बड़ है करेगा फोटे दिन में आबै छै। ए चुप रह। रहै छी हम अपन बाप के घर में रहै छियै, ककरो कमेलहा नहि खाइ छियै, अपन बाप के कमेलहा खाइ ई छियै। सब कुछो नहीं सुनै वाला, ला चल हमरा बिदागरी करला कर दू। रुक, हम समझाबै छी समझी। कुछ नहीं सुनतो ई एने सब। आथी रह, एने की कहै आथी, छी? अलग आथी कहलियै जे संतुष्टसँ जे छै से काम काज करथिन आ सबरसँ जे छै सब खेती पीथिन तब आगे तरक्की करथिन। कहावत में छै जे घर में किछु नहि रहै, एकेटा चावल के दाना रहै तऽ एगो साधु अयलै तऽ कहलकै बच्चा खाय लए दे, तऽ कहलकै बाबा किछु नहि छै घर में, लेकिन ओ संतुष्ट कहलकै बच्ची तू अधन चढ़ा। अधन जे चढ़ेलकै तब एके गो चावल भरि डेकची भात हो गेलै जे सब घर परिवार खेलकै आ बाबो खेलकै आ फेर रहियो गेलै ओकरा घरमे भात। किया? संतुष्ट छलै तब तऽ आगे तरक्की करतै। लेकिन अहाँ जे सब जे छै से धिया पुता तेहने या तेहने अहाँ छै दालिदर है जे खाइ छियै, एनामे आगे तरक्की करबै? लोक रे सुनत तऽ नीक की नहि कहत? होतै ओहिमे धोथिया बहू के जे धोथिया हमरा गला में सबके बान्हि देलक आ सबे सकाल जाय दोसरा मर्दवा संगे भाग हमरा के बुझाइ दैया अहाँके व्यवहार सर पपड़ी चालि वाला मर्दवा के संगे की करतै बेचारी अहाँके चालि से चलि गेल। आ एतऽ तक बेटीके बियाह केलखिन तऽ ससुरारिमे रखै लए कि एतै सब दिना रखथिन नीक लगै छै? ये कते बेर कहै छियै पर चलि जाइ आ फेर छुल दही चलि अबै। बेटी जते ससुरारि कहै छै बेटी के ससुरे बास कि स्वर्गे बास, जते ससुरारि बसै छै ओते बाप माँ के समाज के लोक पगड़ी ऊंचा होइ छै। कामे के धर डर से ही चीज करै है, उ तऽ सोचे कि काम तऽ करे पड़त, आइ तऽ बैठल बैठल भेटैया, तें दुआरे ओतना समझा टिकै है। एना से नहीं चलते, हमरो बेटी तऽ आखिर अक्षय नहीं छै, सब गोटा मिलजुल के काम करथिन आ एना के जे हम बेटी के लऽ के चलि जेबै तऽ नीक लगतै? बेठुल्ला नहि नहीं नहीं रहथिन। नहीं नहीं, अहीं के बेटी बेचारी जे सहारा छै हमरा सबके जे बना सोना के दैया आ सब बाप ते खाइ छी का, बुझलहुँ कि नहि? दाय नहि कान बेटी, हम समझा देलियनि हन समझी के सबटा बात जे छै से। आब कोइ जे तरकारिए काटथिन, कोइ चूल्हे निपतै, कोइ जरने चीर देतै, कोइ आटे कोई नहीं कुछ करे वाला, कोई नहीं करतै। कुछ बोलते, हमरा ला चल तू ओतऽ से नहीं समझी? रहबो हम। हाँ की जे कहू से बात समझलियै? समझिनी, आब कोनो तरह के दिक्कत नहि होतै। सबके कहै छियै जे भौजी के काम में हाथ बटै है आ सब आदमी मिलजुल के बना आ मिलजुल के खोपी। बाबू की बात भेलै, की बात? देख बौआ, एहन दिन हो एहन राति हो। हाँ। कनिया के खाना पीना बने में दिक्कत भऽ जाए, एते आदमी के परिवार है। हाँ। मन गोहच भऽ जाए है, ताहि दुआरे सब आदमी मिल के जे हाथ बटेबही तऽ भौजाई नीक से खाना बना देतौ। ठीके कहला बाबू, आइ से सब गोरा मिलजुल के काम करबै। हाँ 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 बाबू, अरे बाबू भोरे उठबे ने चूल्ही नीप के अधन चढ़ा देबै हम। आटा सान देबै रोटी ला नाश्ता बनेतौ। तरकारी काटि देबा। समझी? आ भेल। हाँ तऽ सबके मिल व्यवहार के रख। अब नहि आ एना हरहर कटम दाइ, हम जाइ छियौ। फिर नहीं खाइ देतै हमरा तब। नहीं बाबू, अब नहीं हेतै। भौजी दादी अहाँ चिंता नहीं करू, हम सब्जी काटि अब देब। कोनो चीज के आब दिक्कत नहि नहीं है भौजी। समझी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। गोर लागै छियनि। देखलिए सब्सक्राइबर बाबू रे, अकेला चना भार नहीं थोमै छै। आय रे, एते बड़का परिवार है तऽ मिल बेहबर के नहीं खाना पीना बनेबै तऽ बेचारी अकेले बनेतै? आय ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेना हम सब केलिए तेना तेना अपने सब नहीं करब। परिवार में रहै छी, सब आदमी मिल कऽ रहू आ आपस में तालमेल कऽ कऽ सब आदमी मिल कऽ बनाउ आ सब आदमी मिल कऽ खाउ।